भूख लागल। भूख लागल छौ? की दियै खाय लेल? घरमे काँचो चाउर नहि छी, की दियै खाय लेल? ये सुनै छी कहियो ना। बौआ कहै छै हमरा भूख लागल यऽ। कतऽसँ देबै हम खाय लए कहू? दिल्लीसँ आबै छलियै, देखबे केलियै, घर आबैत आबैत 5 टा टका आबै छै। भगवान अपने आर हम अहाँ तऽ 2 दिन भूखलो रहि जाबै, लेकिन ई छोट बच्चा केना रहतै? हमरा सामने हमर बच्चा खाय लए मांगे छै, हमरा कुछ नहि छै। एहिसँ बढ़िया जिंदगी मरिए जेतियै साली। ई कोरोना बीमारी जे चलल के, भगवान ओकरा बजर खसियो। भगवान, ई केहन दिन हमरा आदमी के देखा रहल छै? एकटा काम छूटि गेलै, गाम एलियै, गाममे खेत पथार सब महाजन लए लेलकै लोक। कतऽसँ की करबै हम? हमरा संगे संगे भगवानो करै छथिन, ककरा दुख सुनाबै? की भेलो रामलाल भैया? कथी लए कानै छहो? अरे, पहाड़ टूट पड़ले। की भेल? कथी लए कानै छै? चुपू ने, कथी लए कानै छै? बच्चा हमरा सामने मे खाय लए मांगे छै, घर मे कतौ कुछो नहि छै रे बौआ। हो रामलाल भैया, नहि कानन, चुप न, चुप न। हम एकटा सेठ के जानै छियै। रामलाल भैया, सुनन, चल न, काम लगा देबै। नहि कान, चुप न। रामलाल भैया, चुप न हो। किछो तऽ करी पर। बड़ा खुशी में छै, खाय लए मांगे छै, की देबै? टको नहि छै, 20 टका के बिस्कुट आयल के दे दिए रे। नहि कानन रामलाल भैया, नहि कानन न हो। चल न, हम एकटा सेठ के जानै छी, चल न, काम लगा देबो। चलो। कतऽ जेबै? आ रामलाल भैया, कान सुनै छियै सेठ के धिया पुता नहि होइ छै, बुझलह? धिया पुता नहि छै, ओकरा लग राखि देबै तऽ ओ जरूर मानतै, दूटा टको अपना आरके दे दे। बुझलक, लेकिन- खेबो करतै। लेकिन भौजी, बहुते धन सम्पत्ति छै, बुझलियै? धिया पुता नहि होइ छै सेठ के। लेकिन रे, कलेजा के टुकड़ा के अपना लग अलग करे हमरा शादी पड़े छै रे। कहै छी कि बच्चा के हम ओकरा ओतऽ रखब, हाँ? सुनू ने भौजी, नहि कानू ने। उठा न भैया, नहि कानू, उठा न, उठा न, उठा न, चल न, चल न, बच्चा के दिन अथी देखा देलन कि उठा न बच्चा भैया। हमरा बनैया। गोद लऽ लेतौ भैया, सेठ जी गोद लऽ, बहुत बढ़िया सेठ जी छै, बहुत पैसा वाला छै भौजी। नहीं है बौआ, हम अपना बच्चा बिना नहीं रह सकै छी। भूखले मरबै भौजी, से कहू तऽ? ओतऽ खाय लए दू दू रोटीके बक जायत खाय लए पूरे। भगवान। मौसम देखी केहन छै, झाड़ झाड़ बरखा पड़ गई छै। ककरा लए जेबै? दूटा चरो मांगि कऽ आनबै जे भुजो भुजि कऽ देबै। कहै छी भैया, चल न, हम ओतऽ रखा दे, बुझल न, गोद ला लात। एहन दुख भगवान सात घर मुँह देख के नहीं देना चाहिए। तऽ ई बीमारी सबके काम धंधा छोड़ा लेलकै रे। कोनो ककरो अपना दुआरियो पर ठाढ़ नहीं होय दै छी एहन। नहि कानू भौजी, नहि कानू, नहि कानू, नहि कानू, चुपू न, चुपू न। रामलाल भैया, चल न, ओ पैसो यार देता हो भैया। सुनू ने, अपना घर में भूखल मरना से नीक सेठ के घर में डांटे फटकार सहते। ओहिना तू कर दाना तऽ खेते कहियो काल, 7 7 दिन में, 8 दिन में देखे ले जेबै, नहीं जुड़े से बुझलिए? अपना आरके कोना जीवन खेप ले। भौजी, भौजी, पढ़ाइयो लिखाइयो देत, पैसो और देत, बहुत नीक बौआ सेठ बिना छै। रहबै केना? 4 दिन पर, 5 दिन पर देखे ले ना जाब। चलू। चलू ने भौजी। अपना मरि जेबै तऽ मरि जेबै, लेकिन बच्चा तऽ सुखी सम्पन्न रहतै ने। मान जाउ ने भौजी, मान जाउ ने। नीक जगह रहत नहीं ने बौआ? नीक से राखते, ओकरा बाल बच्चा नहीं छै, बड़ा ने अपन बच्चा नहीं प्यार करते। रामलाल भैया। चलू। उठो न, नहीं, टेंशन नहीं लान भैया, टेंशन नहीं लान, उठो न। चलू, आखिर में छाती पर कलेजा पर पत्थर रखू। भौजी, उठू न। मारि नहि देतै भौजी। हमरा। भौजी। बेटा। उठू, उठू। चलू। बहुत नीक चल। से बेटा, करबी की? चलो, चलो। जान बचते तऽ लाखो बेगो सुगा। चलन भैया चलन। या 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 अहाँके दुख नहि देखल जाइ छै भैया, चल। कलेजा का अपना लग दूर नहीं रुकल बाबू। रह दियौ ने संगे संगे बौआ रहतै। भैया, अहाँके दुख नहि देखल जाइ छै हमरा। चल ने, चल ने भौजी, नहि कानू भौजी, दे चलू ने, नहि कानू भौजी। कलेजा में पतल रह गर्मी के भगवान पे मुख भेलै। मुनीम जी। हाँ मालिक। सब धान सब खेत में रोपा गेल? सबटा धान रोपा गेल, बुझलिए। अच्छे। लेकिन जौन सबके किछु पाइ बचि गेल रहै, अगर दऽ दैतियै तऽ ठीके रहितै। एगो काज करू ने, गरीब आदमी सब छै, ओकरा आरके पैसा नहि रखतियै। एवरी जे जौन सब आबे तऽ सबके सब क्लियर कऽ दियौ, ठीक छै? ठीक छै। अखन जे अगर दऽ देबै तब ने आगेमे सब काज बढ़िआँ करत। प्रणाम सेठ जी। प्रणाम प्रणाम, आज फेकन छै। प्रणाम। प्रणाम। अंदर कहाँ आ रहे हैं? बाहर आइए। मुंशी जी, वह इंसाने छियै। आओ, अच्छा बैठू, आओ आओ आओ। नहि कान मतलब, बैठू बैठू जी, कहियौ। मालिक, ये सब काहे रो रहा है इतना? मुझे क्या पता की भेल, क्या कहानी छी? सही ना। ए भाग पलिवा। बच्चा के लऽ के आयल छै। जी। अहाँ खाके बेचे। बेचे खातिर? जी। नहीं मालिक, दिल्ली से लिए मालिक, नौकरी छूटल है मालिक। एकटा घर छै मालिक, घर में दाना नहि छै, भोरे खाय लए मांगै छलै, खाय लए मांगै छै, एको मुट्ठी चाउर नहि छै मालिक। छोड़ा कल एकटा सेठ छै, ओकरा ना चल छोड़ा के नौकरी राखि दिए, छोड़ा ओतऽ खेतो पीतो तोरा आरके काम लगा के दू पैसा दे दे मालिक, तो खाली ले मालिक। अहाँ शांत रहू, अहाँ नहि कानू। के और मुंशी जी। कनिया ये। बात कीजिए इनसे। क्या दिक्कत है? काहे रो रहे इतना? काहे रो रहे? कुछ चाहिए? अनाज पानी चाहिए? गेहूं चावल चाहिए? दाल उल चाहिए? सब्जी उब्जी चाहिए? बउआ का नौकरी राखि देबै मालिक, एकर बदला में हमरा खाली चार मालिक आ कनिया टका पैसा, तीमन तरकारी, हर दिन नून कुछो नहीं मालिक। आह, ये बच्चा यहाँ पर क्या करेगा? बच्चा को रखकर क्या करेंगे यहाँ पर? मुंशी जी। हाँ मालिक। एना नहि हेतै, घरमे कोइ वारिसे नहि छथिन। घरमे ई एते बड़का सम्पत्तिके देखभाल करैवला कोइ नहि छै। एना नहि हेतै जे बच्चेके अपना राखि दियै, अपने नाम सब किछु दऽ दियै बच्चाके। ये ई बात तऽ अहाँ ठीके कहै छियै मालिक। एते बड़ा का संपत्ति है अहाँ के, लेकिन कोई भी भोगे वाला नहीं है। तो हमारा मन विचार में ई है कि बच्चा के राखि लीती, बुझलिए? आ बच्चा के जे दाम होय, जे बोली लागे, ओकरा माय बाप के दऽ दियौ के पैसा। नहि मुंशी, एना नहि होइ छै। इंसानियते ऊँचा चीज है। हम नहीं लेबै। एना नहि भऽ सकै छै। एहि बच्चाके सब किछु दऽ दै छियै, नाम ताम सब हमरे रहतै, ठीक छै? लेकिन एकरा अपना माय बापके, माय बाप अपना बच्चा से के अलग नहि कऽ सकै छै। एक बार हम बात कर रहल छी। कहियौ ने बच्चा। सुनू ना। जी मालिक। अगर अहाँ सबके तकलीफ नहीं हुए, ई बच्चा के अहाँ यहाँ रख दियौ, ठीक है? आ जे बच्चा के दाम लगतै, नहीं, से हम सब पैसा मुंशी जी। देला तैयार छी। नहि मुंशी। एना नहीं कहल जाओ मालिक। सुनू सुनू। पैसा के दाम नहीं जे मालिक। यौ, सुनू। अहाँ कानू नहीं, अहाँ के बच्चा के कोनो दिक्कत नहीं होत। पाए पैसे पढ़ा लिखा के बड़ा आदमी बनायब, एते बड़का संपत्ति के मालिक होत अहाँ के बेटा। कैला अहाँ सब तकलीफ कर रहल छी? मुंशी जी, गलत बात, बार बार समझा रहल छी, ई नहि हेबाक चाही। एना हेतै? ई बच्चाके हम अपना लै छी, एहिमे स्कूल कॉलेज सब ओकरा हम अपना नामसँ अथी करबै, पढ़नाइ लिखनाइ सब हमर जवाबदेही, ई सारा सम्पत्तिके सब ई मालिक रहतै, लेकिन ई बच्चाके अहाँ लऽ जा सकै छी, ठीक छै? एक माँके ममतासँ हम बच्चाके अलग नहि कऽ सकै छियै, मुंशी जी। हाँ मालिक। आ एगो बात कर, अगर तू नौकरी रहै लए चाहै छह तऽ तोरो हम नौकरी दऽ सकै छियह। तू रहबक नौकरीमे? लेकिन बच्चाके लऽ जा देत माय सङ्गे। आ हिनका जे जरूरतके चीज छै से मालिक अरे मुंशी जी अहाँ पूरा करियौ। ठीक छै मालिक। की मंजूर छै? मंजूर छै मालिक। समझलिए बात हम के? अपना दिन रात परिश्रम करबै, लेकिन अपना धिया पुता अपना कनिया का भूखल नहीं रह देबै मालिक। हमरा से जे करबै मालिक हम तैयार। नहीं नहीं, एकरा तोरा अच्छा स्कूल में अच्छा सब कुछ हमर जवाबदेही, एकर जते भी खर्च छै सबटा हमर जवाबदेही। एहि चीज प्रॉपर्टी के मालिक ई बच्चा, लेकिन तू हमरा तर नौकरी कर, ओहि बच्चा के नौकरी नहीं छै। अहाँ ई बच्चो के लऽ जाउ, लेकिन एहि बच्चा के पढ़नाइ लिखनाइ जे भी हेतै सब हमर जवाबदेही छै। हम एक माँ से एक बच्चा के बिछड़ा नहीं सकै छियै, ताहि दुआरे तू एहि जगह पर काज कर और तू एहि बच्चा के लऽ जा सकै छह, ठीक छै? लेकिन एक शर्त पर, एहि बच्चा के सारा कुछ हमर देल पड़त। धन्य छै अपने मालिक, कमती में नहीं पसार के हम अपना बच्चा के तो देखबे न मालिक। अपने महान छी मालिक। आइए। मंजूर है मालिक। अखनो धरती पर इंसान के रूप में कतौ कतौ भगवान भेटै छथिन ना? नहीं भेटै छै तऽ पृथ्वी चलै छै केना? छै गो। मुंशी जी। हाँ मालिक। एक जन्म भोगलहुँ तऽ घर में कोई औलाद नहीं गेल, आइ भगवान हमरा आरके सुनि लेलकै। देखियौ अपना द्वार पर साक्षात औलादो लेकर माँ बाप सब छै। एगो काज कर ना, तू सब जा, आ हिनका जते जरूरत के चीज छै सब अहाँ पूरा करबै। ठीक छै। जे रुपैआ पैसा कौड़ी जे लगतै सब अहाँ देबै मुंशी जी। ठीक ठीक छै छै? मालिक। जा। हेतै मालिक। जाओ। चलू बौआ। तू आबि जइहे काज करै लए, जा। हिनकर खाना खाने के सबके इंतजाम अहाँ करबै आइ से। ठीक छै, सब कुछ हम हिनका घर भेजा दै छियै। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। अहाँ ई सौदा ठीक नहि केलिए। मुंशी जी, जीवन भरि तऽ हम सौदे केलिए, लेकिन कतौ न कतौ इंसानियत से हमरा से चूक रहे। आइ वएह चूक पूरा करे खातिर हम आइ ई काज केलिए। याद रखब, इंसानियत के सौदा नहि होइ छै मुंशी जी। धन्य छी अहाँ मालिक, पहिल बेर अहाँ इंसानियत के काज केलहुँ हँ। ठीक छै मुंशी जी, चलू आइ ई तऽ कर्म एक अच्छा केलहुँ हम जीवन में। चलू। ठीक छै मालिक, हम जाइ छियै हुनका यहाँ अनाज पानी सब पहुँचा दै छी। भेज देबै हुनका, हुनका कोनो तकलीफ नहि होइ। ठीक छै मालिक, चलै छी। ठीक छै, जाउ।